अहाँ सबके नव वर्ष बहुत बहुत आनन्ददायक होइक। हम प्रार्थना प्रभुसँ करैत छी कि नया साल नया बरख एकटा नया सौगात लऽ कऽ अहाँके जिंदगीमे आबैक। हमर भाय बहिन, हमरा सभक जिंदगीमे नया वर्ष आनन्दके भरपूरीके साथ आबै। अहाँके धियापुता, अहाँके माय बाबू, अहाँके गाम समाज आर अहाँके जतेक लोग लग पासमे छथि सबके जिंदगीमे बहुत आनन्दे आनन्द रहैक नव वर्षमे, यह हमर कामना अछि। मुदा एहि दुनू बातक पूर्तिके लेल किछु बात हम अहाँके बताबऽ चाहैत छी। नव वर्ष जहन आरम्भ होइए हमरा सब तरह तरहक उद्देश्य लऽ कऽ सन्मुखमे आबैत छी, ई करब ओ करब, मुदा ओहि सौगातके ओहि उद्देश्यके कने कालके बाद हमरा सब बिसरा दैत छी आ सोचैत छी चलू पहिला दिन छल, दूसरा दिन छल, तीसरा दिन छल, नीकसँ बिता गेल, आब जे आबैवला काल अछि देखल जेतै। ई बात नहि हेबाक चाही। नव वर्ष मतलब सम्पूर्ण 12 महीना अहाँ प्रभुमे आनन्दित रहू, अकरे लेल हम प्रार्थना करैत छी। जँ अहाँ 12 महीना आनन्दित रहब तहने अहाँ परमेश्वरके आनन्दके अनुभूति अपन हृदयमे, अपन जिंदगीमे, अपन परिवारक संगे कऽ सकलहुँ हेँ। यह थिक वास्तवमे नव वर्षके आनन्द। परमेश्वर पिताके इकलौता पुत्र एहि द्वारा एहि धरती पर आयले रहथि कि अहाँके जिंदगी देख, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हम एहि द्वारा अयलहुँ कि अहाँ आनन्द मनाउ आ भरपूरीसँ आनन्द मनाउ। हम एहि द्वारा अयलहुँ कि अहाँके जिंदगी भेटैक, मुदा भरपूरीके जिंदगी भेटैक। मुदा एहि दोनो उद्देश्यक साथ जँ अहाँ अपन नव बरखक आरम्भ कऽ देने छी तऽ हम कहब कि निश्चित रूपेण पिता परमेश्वरक आशीष अहाँके लेल अछि, अहाँके धियापुताके लेल अछि, अहाँके गाँव समाजक लेल अछि, अहाँके माय बाबूके लेल अछि, अहाँके जतेक सम्बन्धी छथि हुनका लेल छथि। मुदा हमरा सबके नव वर्षक आनन्द प्रभुके संगे मनाबैके अछि। जँ अहाँ एहि उद्देश्यसँ ठाढ़ भेलहुँ हेँ, जँ अहाँ एहि उद्देश्यसँ नव वर्षमे प्रवेश कयलहुँ हेँ तऽ हम कहब कि नव वर्ष सचमुचमे अहाँके जिंदगीके खूब गदगदा देत, आनन्दसँ भरि देत आ प्रभुक आनन्द अहाँके जिंदगीमे भरल रहत। हम ई कामना सेहो करैत छी, प्रार्थना सेहो हमरा लोकनि कऽ रहल छी कि अहाँके जिंदगी एहि नव वर्षमे कोनो तरहक कुविचार लऽ कऽ नहि आबिक, मुदा परमेश्वरक सुविचार, परमेश्वरक सुसमाचारक साथ आरम्भ होइक। हम यह कहब कि नव वर्ष सब रीतिसँ अहाँके लेल मंगल कामना के साथ आबैक, अहाँके जिंदगी में सब किछु मंगल मंगल रहैक। एहि बातक साथ हम नव वर्ष अहाँके लेल कहै छी कि खूब नीकसँ रहैत आ सब अहाँ सब नीकसँ रहू। प्रभु अहाँके नव वर्षमे आशीष देत।